आइ गे, ई कोन नौटंकी कयने है? ए जनकपुर वाले, ए लाना। ओ, डर होइए हमरा। डर होइ छौ? ए, कित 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 कित। चोरुआ दरगोपाली परेशान कऽ देने छलै ये। एक दिन हमरो मांस भात खियाइए। सप्ताह में 4 दिन है ना, 2 किलो, 2 किलो। 2 किलो कैला। हाँ। 2 किलो कैला। कैला। अहू ला 1 किलो। हमरा ला कथी? ए, अहाँ तऽ मेन हड्डी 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 देबो हम, देबो देबो, चिंता नहीं करू। आँय? ओ, ओ, आ तोरा देतो। ओहे। तोरा। केकरे वजह से ताई हम बचि गेल, ओकरा पता छलैये। आब देखी ओकरा देह जे फूले ने, खाइते खाइते केना घटै छै। आब ओकरा हम सबक सिखबै, देखी ना। हाँ। छी केना ओकरा हम आ, होतै आ, हे। हाँ। ओकर खाय के आस में नहीं रहू, 10 घंटा बैसे पड़त। ए, पार्टी देब चौके पर, जाओ। जाउ हमहूँ जाउ। अहूँ जाओ। आ, हमर तऽ एगो शर्त आरो है। खसी? खसी। आर बनले, खोल के लके चलि जाओ। होते होते। जाउ ना। आइ जाइ छी हम। दऽ दिहै। आइ धोनी। ये। चूड़ा कहाँ है? अब चूड़ा छोड़ दियो। जा, पंडित जी चल गेले। ए, ओकरा मोमो खाय ला ढो दऽ देलियै। दऽ देलियै? हाँ। तऽ हम दऽ देब अहाँके पाइ। हेतै। ये बर्तन मजे के जाइ छी, मज। नहि नहि, बर्तन अहाँ नहि माजब, से कहि दै छियै। ये देखियौ ना, चप्पल लगेलियै ना, हाँ। से पूरा गंदा भऽ गेलै, देखियौ ना। ई सब साफ कऽ देबै हम 2 मिनट में, 2 मिनट में। हेबाई झाड़ू। हे, अहाँ पहिले आराम करू। हेतै। एहि बैसू, एहि बैसू। कनिके देर अगाडि हम बढ़िया से सफा कर दियौ, सब सफा कर दियौ। भाई, मेघ लागल है। हाँ। आ, ये चप्पल लाके चलि गेलिए, गंदा भऽ गेलै फेर। हाँ। ये हाँ हाँ, अहाँ बैसू। बाहर बैसू। दियौ। हाँ, बाहर दियौ। चप्पल लगा के कोई दिक्कत नहीं, हम छी ना, हाँ। हेतै, हेतै। हमरा अहाँ चाहे कि काम जे है सब हमर। हेतै। सब कोई- बाहर दियौ। एकटा दाग नहीं रह देबै हम। अइये। हाँ? बर्तन मजते के है ये? कते स्लोली काम करै छी ये। बर्तन? हाँ, बर्तन माजू ना, लके आओ, सब सफा करू। मच्छरुआ के नहीं जे एकरा हम आइ पेड़ देलियै तऽ हमरो नाम नहीं जनकपुर वाली। सबके लगाबी चूना हम, आ ई हमरा जीना हराम केने छलै मच्छरुआ। आ बुझ ना कि महिला के कते दुख दर्द झेलऽ पड़ी तोरा सबके टॉर्चर से। हमरा टॉर्चर दै छलै ने, आब तो तोरा हम एहन टॉर्चर देबो कि तू कोनो महिला के एहि तरह के टॉर्चर नहीं देबही। तोरा तो हम नाक पर दम के कहै छी। ये जल्दी मैजू ना, ये भूख लागि गेल ये। चिंता नहीं करो, हम तुरंत कर देंगे। जल्दी मैजू ना। ये। आँय? झाड़ू कनी लगा दियौ ने, बड़ फोर भऽ गेली। बड़ फोर भऽ गेलै। चप्पल लगे घुमि गेलियै। टेंशन नहीं लो। ये हम कपड़ा खींचबै छी कनी। नहीं, कपड़ो हमें खींचबे, रुको, अहाँ आराम करू। हम तऽ आरामे करबू की, ताहि दुआरे एते ड्रामा कैली। जल्दी जल्दी लऽ के आउ ना, कपड़ा खींचू ना, ये भूख लागि गेल ये। हे ये। ये भूख लागि गेल। झोरा कपड़ा है बुझलिए। हाँ। सब धो दै छी। हेतै पहिने हमरा भूख लागि गेलै। इनका सांस ल लिए। हे ये भूख लागि गेल ये। अभी भनसा पहिने करू जाऊ। कपड़ा बाद में खिंचते। अच्छा रात में पे नहीं पीबो कि तू अपने मन खींच। हे ये सुनो ना ये रौद भागल जाई पहिने कपड़े खींच लो पहिने बाद में खाना पक। कपड़े खींच लो। हाँ हां कते गेल दो लेकिन ये सब आ ललका सेरे साड़ी के खींचतै हमर बाप? नहीं नहीं हम ही खींचबे। हां हां आई खींच दो जल्दी खींचू ये रौद चल जाती है। ये वाला कर ली। हां ये ललका साड़ी जाओ। अब ब्लाउज कहाँ खींच दिलिए ये? उ धैने छी भीतरिया में है खींचे छी। आ साया लागल छी कि ना हरियर का? हाँ हरियर का साया है ललका साड़ी है आ पियर का ब्लाउज है वह ना। हे ये हाँ पहले कपड़ा छोड़ू पहले हमरा ले एक कप चाय दिए ये। हैं पहले एक कप चाय लकाओ। लू अभी लबै छी। हेतै जल्दी लकाओ। तोरा त हम एहन पेरनाइ पेरबो कि तोरा मुँह पर नेपाल के नक्शा बनि जेतौ। बड़ तो आयल छलै जनकपुर वाली के पेड़ तोरा पता नहीं हो जनकपुर वाली तीखी मिर्ची लगला के बाद कोई उपाय नहीं हो। पानो पानियो पी लेबे ना तो कोनो उपाय नहीं हो। हे जल्दी लाओ नहीं ये। चल गर्मा गरम चाय। हम पकड़ने रहे छी ना। कितना कितना चीनी बेसी है। ये चीनी नहीं है मैं नून है। हो बा धरफर में बुझाए नून धरा गेल फेर बना के लबै छी। छी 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 हम लोग जल्दी लगाओ बढ़िया वाला। चीनी सालिए बड़ निमन चाय मुदा की करू मजर मचुरवा के त हमरा पेर के ये जल्दी लगाओ नहीं ये मूड खराब भेल जाए हमर चाय बिना। ये लिया आई में अपना हाथ से हम चीनी धने छी। आप कथी भेल? जाई में तो मारब चाय पत्ती है। दोसर लगाओ ये जाओ ना चाय नहीं पी छी ना तो भर दिन कोनो उपाय नहीं रहे। जाओ ना। हाँ। तोरा हम देखबै छियै चाय तोरा त हमरा चाय के चक्कर में तो तोरा हम की करै छु देखी ना। ये जल्दी लगाओ नहीं ये चाय। गमाय गमाय ई हमरा जान जान के एहन चाय पियाबे नहीं बाप जाने एते मीठ चाय पियाबे तकरा चिनिया बीमारी पकड़ लेते मर जते ई गद्दा। नहीं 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 दुश्मन मरते हमर ये जनकपुर वाली तोरा लागी तो हम कथी कथी निकलिए से हमरे मालूम है। चाय ने पर चीनी है मनिया चाय लगा आओ ना ये चाय लो जाओ ना। हे ये ओकरा कॉफी लगाओ ना। कॉफी पियो चौक पर से। जाओ ना जाओ ना ये जाओ लो चौक पर से कॉफी लगाबै छी। जाओ ना। जल्दी जाओ नहीं है। गेली यूं गेले यूं आइले अहाँ टेंशन नहीं लिया। कपड़ा के खींचतै? कपड़ा हमें खींचबे ना। अने कपड़ा खींच के जाओ। कपड़ा खींच के जाओ। कॉफी कॉफी हमर तब तक हम एडजस्ट कर लेबे। समझे भाई कत्ता छे कपड़ा होगा। ये जल्दी उठू नहीं ये। जल्दी काम करू नहीं ये करते छियै। ये सुनू ना ये। हां अपना आओ। कथे? अत सुनू ना। कपड़ा धोय छियै। बात पहले सुनू तब कपड़ा पसार। चौक पर से 2 किलो मांस लगा आएब, लेकिन ना आए हमरा मन में 4 किलो लावे के। 4 किलो मांस लगा आएब। सुनू हाँ 4 किलो मांस ला लेब, आधा 1 किलो हो तो पनीरो ला लेब। हाँ बुझलियै? तेकर बाद अहाँ के हमरा लागी ना हम शॉपिंग करे के हमर मूड नहीं आ जाए के। अलता ला लेब, लिपस्टिक ला लेब, काजर ला लेब, चूड़ी ला लेब, हमरा लागी शौक सिंगार के सब सामान ले लेबिए। हाँ आ लास्ट में ना आबे काल में कॉफियो ले लेब। आई मत चलो ये तो हम चाहे छी बड़ तू अपना चक्कर में हमरा चक्री ने छलेगा, मुदा आब जनकपुर वाली के चक्कर में ई चक्री आ गेले। हो धामी काका। हाँ केना छो? ठीक है बौआ, तोरा केना हो? अपनो ठीके हो। केना काटो काट कर तू काट। बाप रे बा। हां केने एले? तोरे से लो भेंट कर कथी कहियो, कते दिन से तोरा खोजी छलियो, कतौ भेटे नहीं हो छला, आँख में नजरे नहीं आबै छला कतौ। केला केला खोइ छले हमरा? बिसरि गेल हो। अब जनकपुर वाली के जे खसी रहो ठकने। हां से हाँ कहलो ने आधा आधा लेबै। कहिया तोरा कहलियो आधा आधा? वही दिना नहीं कहल हो, नहीं कहल को जनकपुरो वाली। एने झूठ फूस अबै छै बात। झूठ फूस नहीं बजै छियो, सुना ना। हां सुनते छी, काम कर दे। काम तो होबे करते, हमरो आधा हिस्सा दऽ दा। आधा हिस्सा? तेना अरे हो 10,000 के खसी रहली। अरे धामी छी हम, 5,000 में मेहनत कैली हम। अच्छा आ तोरा केना दऽ दी ओहिमे से? हम नहीं मेहनत कैली। तू कथी मेहनत कैली? हो सब हमरा मालूम रहा। अच्छा जो नाटक करी है भैया अच्छा। के सबक सिखावेला। अच्छा तो वही द्वारे हमरा कहने रही से आधा आधा में खसी में से तोरा देब। तो हम तो तोरा नहीं कहने रहियो, जे कहने रहलू तकरे से जो मांग लियो। उहे तोरा कहबै ने कि आधा आधा वही में से तो हमरा वही हिस्सा चाहिए। हमरा नहीं मालूम है वो सब, हमरा नहीं रहू कहने। झूठ फूस नहीं बोल बौआ जो। आ नहीं झूठ नहीं बजछो, नहीं देबो तो हम कह देबो। केकरा? टिकी पहलवान के। जो जो कह दी जो। आ फोन कह देबो तो तोरा नीक नहीं होतो। ए जो रे तू कह दिया जो ना। हां तो हम जाय छियो। जो ऐसे जो। नहीं तो हमरा अभियो the. ए जो न मनी तोरा सन सन बडली या गेली या जबे न तो कथी करबे या। आ कपड़ा तो सबके चाहिए गेले। रौदो ना है। भैया जाओ केना छो? ठीक छियो। तो ओहि दिना तो भरि पेट नाश्ता करेबे कैला। की कहियो भौजी के केना हो? बड़ निमन है। बड़ निक है कि ने? हां उ धामी जे से क के गेलो हो काम। हां हां बड़ सुंदर है। हां तेरा से सुंदर हो कि ने? टांग पसार के सुतल रहे खाली। हां रे हम कामे नहीं कर दे छियै। अच्छा सब काम हम अपने क ले छियै। एगो बात कहियो? कौन कथी? सुन ना उ ओहि दिना कथी झूठे के नाटक केने रहो भौजी, भूत उत नहीं रहो धइने। तू झूठ बोलै छै? हम सच कहै छियै, हमरा मालूम रहै। तू जखन गेलहो धामी के बोलबो तऽ हमरा कहलक हम झूठे के नकरा करै। तू नहीं कहलो जे हम बड पेरी छियै घरवाली के, तो उहे तोरा पेरी निकलल को, ओहि द्वारा तोरा पीछे हो। तो तू सही कहै छै कि हमरा तू झगड़ा लगबै छै? कहै छियो सा तोरा की जलन होय? हम घर वाला घरवाली मिल के रहै छी से हमरा अकेला जलन होय? आ तोरा विश्वास नहीं होय हमरा पर? से कहा नहीं, हमरा तोरा पर विश्वास न है। आ नहीं विश्वास होय तो हम जाइ छो तोरा घरे, हम बतिएबो नहीं तब तो अपन सुनिया कान लगा तब विश्वास होतो कि ना? ले ले बाप के बेटा से तो देखाई। हम देखेबे करबो। आ नहीं जे गलती जे होतो तो तोरा तो जानते छी सच्चा पकड़ के चीर देबो सीधे से। हम वही दिन यही दुआरे नहीं कहलो कि कहो मारता। तू देखा सच हम देखा अभी देखेबी? हम अभी देखा देबो। ले अभी हम एने रहै छियो। हाँ। तू जाके बतिया। हां हम देखै छियो। रे बा कहीं साचो तो ना है। हम तो दुख देत रहलिए, वो हमरा पर शेर पे सवा शेर। रुक देखै छी। कते बढ़िया जीप वाला गेम है। 450 पुई गेलै। भौजी हाँ ये केना? बैठू आइए। बाजा बहुत दिन पर भेट लिया। हाँ ये हम्म ये भैया खाना बड़ बढ़िया परवन का। ये वही दिना केहन बेवकूफ बनेलिए ओकरा। भैंसी के तो भैंसिए जाय दिमाग रही ना। ओ ये से तहिया से त हम रहै छी महारानी जी का गोर फैस हमहूँ पसारि तऽ के उहे चाहै बैसल। छली। आब अहाँ के भैया के जे जे काम करै छी सब ओहि दिना हमरा भूत नहीं कहे, भूत वाला नहीं जे नटंकी करती हाँ। त ई मसुरा त हमरा पेरते रहित। आ धामियो तेहने घुसकौ का ओकरा खाली खोसी चाही। हाँ ये हमरा यो कुरती नहीं देलक। नहीं देलक। कहाँ बढ़िया देलक? सबर सो खा मैं कहलक ओहि से मांग ले उहे लिए मांगा। अच्छा हेबे करे 2 किलो मांस लऽ कऽ अबही ने सब दिना तऽ 1 किलो अहाँके हम दऽ देब। अहूँ नहीं पठेली हमरा एको दिना से मालूम है। हो तऽ 1 किलो मांस अहाँके हम पक्का दऽ देब। आइ देबी कि ने? हाँ देब। हाँ, नहीं देबी तऽ हाँ। फोन कहि दे, हम भैया के कहि देब तऽ बुझि जेबै। हे, नहीं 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 केना बात करै छी अहाँ, हमरा आइ हमरा विश्वास नहीं आइए। विश्वास केली तऽ अभी तक ले भुखले छी, मांस के आँखि नहीं देखले कभियो। उहे तऽ ओहि मचोरा के तऽ हम बेवकूफ बनेली, हमरा कहूँ इतना भूत रहे लागल। से तऽ हमरो तऽ झूठे के खूम से हाँ। खेलै। आ ओकरा अभी देखियौ कते पेड़ रहल छी सब काम घर के उहे अभी करै। कतऽ गेल हँ? अभी होते मचोरवा ओंडे कतऽ घूम गेल हँ? हाँ ठीक है तऽ अभी आयत नहीं। ओंडे होते। आ कहूँ चलि आयत तऽ हम जाइ छी। भैया कपड़ा खींचे है साइड में। तऽ हम जाइ छी ओना देख ले तऽ मारत, डर होइए ओकरा टिक्की पहलवान के टिक्की एते टा के छुट्टियो से छोड़। नहीं कुछो करते बैठल रहू ना, गेम खेले छलिए मोबाइल में। आधा खसी लैया आधा रे, मेहनत करती कोई आ खसी खती कोई। कथी भेल? तू लोखे धामी अपने आप के समझे छे ना, आय तोरा हम ठीक कर देबो। सी हम कथी करियो दबा ठीक कर देबा। हमरा घरे कथी आइ खुइ केले से कह। तोरा घर हम कहाँ कुछ आज फुकली रे भाई? कोन बात भेली? कोन कना फूसी भेलो तोरा दुनू कोई के से कह। तोरे काम करते करते गेली गेली हम। तू त काम हमर करी जा कि तो अपन घर के करी जा, हम कथी करबी ओइमे हैं? तू तू सब काम तूहे बिगाड़ ले। हां कते निमन हमरा सब चीज कह के खियाबैत रहला, माल जाल सब चीज करला, तू जाय कइने छे आय हम ठीक कर देबो से कह दियो। कले में धामी तो मारबी। धा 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 गेले तेल लावा हमर हमर काम नहीं करनी है तो तोरा जनते तू छी सब अतरा हैं। तो सुन जे एगो बात सुन, तू जेहन तरीका से हमर घर जे तोड़ली ही, जे तरीका से हमर हमर घर वाली हमरा जुत से ओकर जुत में हमरा चल पड़िया। तोरा चलते रे, तोरा चलते गर्दन टूट जाता है, गर्दन नहीं उखाड़। अब अब एकर बेउत के न लगती से के न लगती से एकर बेउत जल्दी बोल। ना आ नहीं हिलो ना। कह कह एकर बेउत जैना उ केलकी या तहिना तू कर। तू उ खेललिया भूत, तू गोसाई खेलो। हाँ ये ठीक रहते। आ सुन हाँ जेना जेना तू कहले ना बस वो नहीं तो काम होके चाही। देखिए देखिए हम ओकरा केना कह के अपन अथी में लबै छी। ठीक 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 है ठीक है। आज जे हमरा कहने है ना आ निकाल। अच्छा वाह ठीक है। आब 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 ओना नहीं करिए। लाठी ला लाठी ओरा करबे तो तोरो घर वाली जान जेते तो सब काम गड़बड़ा जाते। आब हम बन लियो गोसाई तो हम लेबो न लाठी। गोसाई गोसाई खेलिए। हां हैं चल जे तरीका से भेले ने वही तरीका से काम होई पर अभी जाय पर पासा जे ओए पलट ले तोरो हम छोड़बो ने, चीर देबो सीधे से बुझ रखिए। काका के रे कहबी काका गेले तेल लाबा हमर तेल निकल गेल हबा। चल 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 चल। ई कीन देना के क्यों देना? ये टिकल पहटी की फल माना दे नहीं हमरा, जे जे कोई चीज सब चीज आइन दे। बड मानिए बुझाइया। माय गे हम जाइ छी। ये वो खिलाई है, रुको नहीं है। ये माय गे माँ, ये एकरा कथी भ गेलै? नहीं छोड़बो। ये यहाँ ए, केकरो नहीं छोड़बो। ये जाओ तो फूकन धामी के हल्ला के नहीं आए, कनी रास्ता में भेटत ही है। ये फूकन धामी के हल्ला कर देबे तनी है। ये माँ ये कथी भ गेलै? ए, केकरो नहीं छोड़बो। ये कोई नहीं छै टोला में, नहीं है। ये माय ये नहीं खिलौना डर लगिया। ए, केकरो नहीं सुनबो। ये माय के माँ। ए कथी भेलै? ए के छै? ए के केना मालूम भ गेल? मालूम? हां तोरा कथी होता है से हम सब बुझ जाइ छी। ये ते एकरा कथी भेली से कहू ना। एकरा ई त खेलाइ है। ई खेलाइ न है, ई तो गोसाई बुझाइ है। ए के छै रे? रे के आइले? ए शांत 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 रह शांत। ये पूरा माटी उकड़ के खेलाइ है। ये माय के my गोसाई आयल है गोसाई। ए केकरो नहीं छोड़बो। ए गोसाई बाबा, गोसाई बाबा के कोन की बात? ओए बात। ओए गोसाई बाबा पर्चे करा पर्चे। हम फुकन धामी के छोटका भाई छी सुखन धामी। ए लुकी धामी। नहीं नहीं सुखन धामी। ए लुकी आओ ना लोग प्यार से हमरा तोरा मुसैर देबो रे। हमरा कला में सुनबा गोसाई बाबा। ए सुखन धामी ये गोर लगे छी कनी ठीक कर। पूरा पूरा एकदम होता है। शांत रहा शांत रहा। ए ए शांत रहा रे, केना शांत रहा? रे हां रे घर के चिराग के दुख देतो। ये माय के my दुख केकरा दै छै? ये नहीं रे घर के चिराग रहले ओकरो तोरा सेवा के दुख दै छै। आए अरे आए सेवा के दुख करा। ये सेवा के दुकान देलिए ये। सातो के है, सातो के गोसाई है। याद कर, ए याद कर। हे महाराज जे कभी से करबै लेकिन एकरा देबै त भागि जइयो। हां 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 ओ गोसाई बाबा ओ शांत रहा शांत रहा। आखिर तोरे धिया पुता सब है उ, आ ओकरा एना जे करबो त केना होती तोरा? फिर पूजा के करतो? ए तोरा रे पूजा के बात करे छे। हां हां रे घर के चिरागे के जे दुख देबे कत रखबे। अरे बाप रे बाप, ओ मुंह कान भोगा दो। की कर पड़तै से करबै कहो ना। अब कथी करऽ पड़तै से कहो। करतै बोला करतै। कथी करऽ पड़तै से कहो करतै ना सब करबिए। ए उ चिराग के घर वाला ये चिराग के खुश राखऽ पड़तो। खुश कथी काका? चिराग कहै छै से बोलू हमर सेवक के खुश राखऽ पड़तै। कथी करऽ पड़तै गोसाई बाबा से प्रश्न तू कहो। रे हां रे तू ओकरा जोरे बर्तन मचाइबे रे। बर्तन मजाबै छै नहीं हमने में जाबै ये गते गते कपड़ा मजेतै। हमने में नहीं नहीं खिचाइबे ये गते गते केन बात करै छियै? ये नहीं खिचाइबे रे रे झाड़ू बरबतै। नहीं हम अपने मार लेबे। नहीं मारबै बाबा कहै छै अपने मार लेबै। अपने मार लेतै। हां झाड़ू अपने कर लेतै। खाना के बनातै? ये हम बनेबिए। खाना खाना वहे बनतो। ये सब काम हम ही करबै। वहे करतो। हां छोड़ दियो। गोबर पाथी के करतो? हां गोबर के पत्ता आ ए अच्छा ए सेवक के घर वाली हम करबिए। हम ही आ घास भूसा के लतै? ये हम ही करबै। ए घासो भूसा वहे करतै। अजे हां ओकरा जे देह हाथ दुखतै हां तो ओकरा सेवा केना करतै से कहे। हम सब दिन एकर सेवा कर देबिए। काहे तो सब दिन मालू सेवा कर देते तोरा सेवक के। ये रे सब दिन केना रे हमर भक्त के दुख है तै दुआरे हम ओकरा लइए जबो। सुन ना सुन ना, ए, मिरचाई हरियरका लहसुन प्याज सब धऽ कऽ तेल में करका कऽ दे देते। हाँ। ए, भेलै ना? मंजूर हाँ, भेलै ना? हाँ ये, हाँ। अच्छा तऽ हे आब छोड़ि दह, आब छोड़ि दह। ए, मान गेलो? हाँ, हाँ, ए, ये सब काम करबिए। कहो कहो ककरो मान गेलियै कहियौ ना। मान गेलियै। हाँ, हाँ। सब काम करबै। सब काम जे करतो। जे कहती से सब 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 करबिए। करतै। आए लुक्की। आहा, लुक्खी नहीं बाबा, हमर नाम है सुखन धामी। लोग ओना सुटवा सुटवा कहै छै आ तू लुक्खी कह के नाम बिगाड़ी चाह। ए सुकवा, हाँ। अब तू कहे हाँ। आए दिन से हाँ। तू हो एहन लफड़ा लफड़ी में नहीं रहबे। नहीं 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 रहबो, नहीं रहबो। रहबे तो तोरो चीर देबो। ठोठ देबे ला से हमरा तक दुखाइते हब। नहीं रहबो, नहीं रहबो, नहीं रहतिए। नहीं रहबो, नहीं रहबो, नहीं रहते। हाँ, लफड़ा लफड़ा में नहीं रहबो। हे तोरा अंगना में नहीं आबो, तोरा बारी दिसन में तकबो। भेलो भेलो है आ तो भेलो ना है गोसाई बाबा। हे गोसाई बाबा छोड़ दियो नहीं ये, आप सब काम करबी हम। आप छोड़ दो, आप आप छोड़ दो, आप छोड़ दो। गोसाई बाबा चल गेलै, हट चल गेलो। ये चल गेली। चल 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 गेलो। तू एक कथी करै छ? हम तोरा रहलो है गोसाई आयल रहलो है देह पर, कहै छलै गोसाई बाबा के मारे तकलीफ है, बर्तन बलू हमर सेवक के मेजी छै, थैर हमर सेवक के खर्री छै, कपड़ा बलू खींची छै। गोसाई बाबा मगर कहल की है सकारल की है आब तोरा एगो काम नहीं करे के हो, तू सीधे आबा बहरा से घर में पलंगरी पर बैठ जा, टीवी बनो टीवी देखा, नहीं मरो तो नहीं देखा, कोनो काम नहीं करा। लाठी की पहलवान जे गोसाई कहल को से सब बात भइए गेलो है। आब हम चलै छी कनी एक डूब खैनी दादा खैनी लगे। कथे? नहीं नहीं मतलब कहलिए कोनो बात नहीं, जाइ छियो। खैनी हम छोड़ देने छियै। नहीं नहीं होते होते आब हम छोड़ देबी खैनी, जाइ छियो टिकी पहलवान। अच्छा जा। जनकपुर वाली। हाँ ये हाल हम चाय बना के लबै छी। ये नहीं ये केन बात करै छियै ये, उठू अहाँ लागी न हम कॉफी बना के लबिए आ सब काम अहाँ के करे के से जरूरते नहीं है, सब काम हम करबिए, अहाँ मात्र रेस्ट करू आराम करू ए बैठू। अच्छा हाँ सब काम हम करबै, अहाँ चिंता नहीं करू। बुझली ने? तो चाय बना के लाओ। हेते बड़ थाई गेली है। हेलो ना दिमाग खुल के हाँ केना काम करबित रहले हमरा। कर कर ना जते चरबियो ना सब खोखोर लेबो। हो बा हम जे कर्म कैलियो से हम भोगैत लेलियो, तू सब जान बुझ के नहीं करी आए हन गलती हो बा। दर्शक बिन काम करना है कोनो खराब बात नहीं, मुदा काम के नाम में टॉर्चर देना है बहुत बड़का बुरी बात। ताहि दुआरे महिला और पुरुष दुनू जना एकटा गाड़ी के पांगड़ा होइ छै, दुनू जना के मिल के चलबाक चाही, चाहे वो लाइफ के गाड़ी होय या चाहे चार चक्का गाड़ी होय। ताहि दुआरे दर्शक बिन कोई किनको काम करबाबी टॉर्चर नहीं दी। हस्बैंड वाइफ मिल के काम करे छै, मुदा एहि नोकझोंक में तो देखबे कैलियै, एहिमे पहिला तो हस्बैंड वाइफ के टॉर्चर केलकै, ओकर बाद वाइफ अपना तरीका से हस्बैंड के टॉर्चर केलकै। तो तै लऽ कऽ ई घर घर के झगड़ा बहुत बड़का लफड़ा ई सब नहीं होय और सुखी संपन्न अहाँ सब अपन लाइफ बिताबी और दोसरों के जिए दिए केना यौ। हाँ ठीक, आइ से मिल के काम करबै। एकदम एकदम मिल के काम करब, हाथ मिला। अहूँ सबके कहै छियै अहूँ सब मिल के काम करू, खुश रहू।